बाप रे ये my सब अथी कऽ के लऽ के भागि गेल अपन। तऽ अन्हेर कऽ देलकै ओकरो। हाँ, आ गेलै। अरे सभे कोई यही है। बाप रे हाँ। बाप। हम तो सोचने रही काका सभे के घरे घरे जाके हम काल से काम हमर चकाचक होते के के आइल रही। है। केना घरे से काम। आ, चुप करिया, चुप। केना सर आँय? अपना काम केना भऽ रहल है? पहिले गेट लगबा दही रे, ई बात नहीं गेलियै ने अपने? अरे बाप रे बाप, अहाँके छोड़ के हम कतऽ जेबै? मतलब 1.5 लाख देने छी अहाँके आ फेर दोसर के 1.5 लाख थोड़े देबै। तऽ पहिलका हम दोसर काम पकड़ लेने रहलियै आ बरसातो बीच में चलि एलै। टेंशन नहीं लेब, काल्हि से चकाचक काम भऽ जेतै काका। हाँ। एते दिन तऽ हम कनि बाहर दोसर दोसर जगह काम में लागि गेल रहलियै। हाँ। काल्हि से अपने के काम चकाचक। रे काल्हि कथी, आइ जे कहले छला जे हम काम कऽ देबो, तऽ आइ की भेलो? तऽ इएह लेने छी हमर छोटे छोटो ई बालू उलू, तू चलि जाइ जो। ए, बाप बाप, ए, आ तऽ एते छोट बच्चा से तू काज करेबो? लाश नहीं लोगी गाय। अभी के छोटा बच्चा नहीं कहियो महाजन, एकदम चकाचक काम करती। तोरा बुझल है कि नहीं गैर कानूनी काम भेलै? 14 वर्ष से कम के उम्र के लड़का के। हाँ, ये देखो तो कतन टाइम के बच्चा है। बुझल छ? देखियौ ने, रे, ठीक करवा। जनकपुर में अच्छा, चुप। जनकपुर में पूरे कन्हा कोतरा के तो खटा ले ले, अभी बच्चो सबके नहीं छोड़बी हैं? केहन दुनिया चल ई बच्चा सब देखो बाप रे तो बाप। एक मतलब कथी करते एकरा से? गिट्टी सीमेंट बालू ईटा कथी ढोते बोला त? बालू उलू चाहि लेते। एकर बालू ढौआ चालू जे छै। रखने छहो ओहि राजन के। ओकर पैसा के कैला चलि एलियै? तोरा हम नहीं दे देती ढोआ, महाजन के घरे चलि अबै छियै। नहीं, हमरो पैसा बाकी रहलिए, तब कहलिए जाइ छी, हमरो तो मिल जात पैसा। तू अहिया अयबे तऽ? हाँ, एने एने सुन ने, गरीब मजदूर आदमी तू हाँ। जो रोज कमाए छै रोज खाए छै, हाँ। ओहन आदमी के तू पैसा राख राख के आ घूमत फिरबो? हमरा सब तो तब? रखने से तो रखने से हाँ हाँ आ तू लेबरो मजदूर के पैसा रखने रहबो तो मने उ कहाँ से खैते? ओकर घर परिवार नहीं है? बेवकूफ सब है सर। बेवकूफ सब है। पैसा ई तू सब नहीं पैसा बचा जे हमरा सकी है। सब हमरा सबसे जे पैसा लऽ के जाइ छौ, तो उ पैसा कथी करै छै जे एकरा सबके नहीं दै छौ? हाँ। ए, देने नहीं छुरे। देने छा लेकिन देने देने तू देने छौ तो खोजते। खोजते। कुछ दिन के बाकी रह ए, गेल तोरा घरे। धमकावे छौ ओकरा हमरा सबके साथ। देखियौ माय, देने तो कैला से पूछू। पूरा महा एकरा बेवकूफ बान्ह छै। एकरा। ए सब नहीं, सुनो, सुनो। सुनो, बहुत घमाइल आयल है भौजी, पानी लऽ के औते। पानी, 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 अच्छा, पानी लेके। हाँ, ले। हाँ काका, काम हम काल्हि से एने- करे एने- देबो। मोटरसाइकिल से आयल छ? ला हाँ। चाबी कोई है? चाबी चाबी कहाँ? चाबी दो। चाबी दे देंगे। दो ना, चाबी दो। चाबी दो ना। चाबी दो नहीं ना चाबी। बुझली है। चाबी, बाइक के चाबी दो ना। मोटरसाइकिल के चाबी दो ना। पानी लके ली, पानी। पानी लके ली। हाँ, पानी लेके। एकरा हेलमेट। हाँ, लो आब एकरा देखो। जनकपुर में जते कन्हा कोतरा बच्चा से काम कर, बच्चा से काम। ठेकेदारी शरम कराओ, विचार नहीं बच्चा लगी। ठाढ़ हो। ए बच्चा, ठाढ़ हो। नहीं नहीं, काम करबे अरे करबे बौआ। काका, कथी करै छौ ई सब? कथी करै छी ना? कथी करी? तोरा जे दवाई हो से दवाई करै छी अब। हम काम करवा दै छियौ ना। सबके गवा खाइ के मार। हाथ जगह। बान्ह सब कोइ। ई ई तरीका नहीं भेल, देखियौ। हाथ जगह। हम पुलिस ले जाए। पुलिस पुलिस ला। ला। पुलिस उल्टे ढवा लेने पुलिस ला। महा है हम सब तू बात महाजन। फिर नीचा गोरो तेल। बोल तक सब बान्ह सब कोइ। मैं यहाँ बान्हू ना। ई ई ई एने कोन लाओ ना, एने तरीका लाओ है? ना। तरीका है। हाँ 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 तरीका है ये है। हाथ लागी सुन। देख ले काका, ठीक नहीं होतो। ए ठीक, कान बहिर हमर भऽ गेल आबे रे, भोरे से साँझ तक लोक अबै छै, ओ विजय ठेकेदार कहाँ हो, ओ विजय ठेकेदार कहाँ हो महेंद्र नगर के। आ सब ढवा लेके खाली रहिए वो ऐसा बदमाशी। आराम करे चाबी दोसर के निकालो, नहीं चाबी। दे। निकालू सब है। सब निकाल। चाबी मोटरसाइकिल के चाबी। चाबी हो, चाबी हो, पैसा कौड़ी जे हो से सब चाबी हो। निकालत है। हाँ। पैसा कौड़ी दे, मोटरसाइकिल के चाबी। तू रख मोबाइल, तू ई तू मोबाइल रख। सभे सामान निकालू। हाँ, 5 दिन सबे चाबी दे कथी तू। रखने? अरे हमरो आ बाकी सो है। चांदी के सिकरियो निकाल लू। हाँ। ई राखू, ई हाँ, राखू। परसो राखो, राखो, राख बुआ, राख। अब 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 एगो प्यास लगल एगो ने। बात हाँ, सुन ना। अब ठंडा पानी लाओ। ई के निकालते, इहो निकालू ना। ठंडा चांदी के पानी सिकरी। के पानी छोड़नी ठंडा नहीं, पानी। है। छोड़नी भी पागल लाऊं, नहीं, छोड़नी नहीं, भी पागल नहीं, नहीं। अच्छा, ठंडा पानी ले लो, ठंडा पानी। ठंडा पानी। ठंडा पानी, केला ठंडा। ना कहने चा तू सब। तोरा। तोरा डर भर न हो। अरे हम कथी के पुलिस ले जाए, देखो महाजन। पुलिस लाओ, ए पुलिस वाला डंडा लाओ, पुलिस वाला डंडा लाओ। तोरा पुलिस दवाई। ला देखो। कहै छियौ काकी, काम कहिए देबो तऽ केला ना कहने चा। के एक लखा काम कर देबी। एकर ढौआ ओकरा धक्का एना कहि भेल या। आहा, पानी पी ले ना, ठंडा पानी पी ले ना। ठंडा पानी, ठंडा ठंडा पानी। पानी, ठंडा पानी। एक बेर, एक बेर। पानी, ठोर बंद कर, ठोर बंद कर, ठोर बंद कर, ठोर बंद कर। जिंदगी भर के लागी एकरा याद रखबै। चल। हाँ। लो लो, हमहूँ दागे छी। आय, हमरा आय, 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 नहीं, नहीं, नहीं। ठीक बा। आय, वो दाग दे, तू कथी दाग दे? ए तू का चाबी दे। नाक, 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 नाक दाग दे, नाक दाग दे। अरे तू कहाँ जाइ छले लड़कू? साहु जी। कहाँ जाइ छले तू? जाइ छलियै ने, हाँ। उठा कऽ लऽ एलै फुसला कऽ। बाप फुसला रे के। बाप। कतऽ से लायल हुआ? फुसला के ले। आय, आय, बच्चा सब। अरे बच्चा सब के फुसला के लबै छी। अरे साला तब नहीं दशा हौ तोरा। मरि गेली। हैं? झाड़ा फिरब बाबा। झाड़ा फिरब। झाड़ा लागल है। ए ए झाड़ा फिरबे झाड़ा। आ सुन सुन टॉयलेट बनैने छी कत झाड़ा फिरबे? हां। आय हम बनाबे। अरे साला। भाग ना। हां वही जगह साला। भाग ना। हां। भगा जेतै। भाग ना। हां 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 दागू भाग भाग। जीव दे जीव जीव। मरि गेली मरि गेली। आय आय आरु कर। ए छोड़ अब नहीं करब हो। हां। अब नहीं करब। अब बोल। अब बोल। अब बोल। सुनो एगो बात। हां। केना हमरा टॉयलेट लागी हम सब कन्या बोहरिया छी कते दुख कटे छलिए आ यहाँ के कहै छले बनबला त नहीं बनबै छले कते ढौआ हमर बाबूजी देलक। आ ये माई कते दिक्कत होय छले? कते दिक्कत होय? मरद कतौ चल जेतै जानी कतौ जेतै। माँ हे काल्हि से काम कऽ देबो तोरो बा। त झाड़ा फिर ना आब होय। काल से नहीं सुन एक एक बात तू फोन निकाल फोन लगा आ सब जकर जता जकर काम रोकने छी ओया लेबर मिस्त्री बोला तब तोरा ये से छोड़ दो। हां महाजन। हां। अपनो के हम काल्हि से काम करा दै छी। तो हमरो काले से करे में पहले बजा ना आदमी बजा ना। बिरुआ के लगा। बिरुआ के? हां लगा बिरु नाम होते। हां हां बिरु नाम के आदमी तो है काम करे छी बढ़िया आदमी है। केहन लग गई है? ले ले उठक दा त ना है। ना है ले बतिया ले बतिया। अब केहन लगी है? केहन लगी? केहन केहन ससा पहले पहले से कते झूठ बोलत रहले। बतिया छै बतिया छै अस्थिर रह। बतिया बतिया किनका गुस्सा छी? किनका गुस्सा? हेलो रे बिरु भाई छै केना छै? हां हम बड निमन छियै। तेना कर ना रे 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 तोहर जे 6टा जे आदमी रहलो। हाँ ओकर काम नहीं होइयो ना रे साला पठा दे ना हमरा में। हाँ रे काल्हि पैसा the देबे ओकरो। नरम होके साँच बात बोल। नरम होके साँच बात बोल। झूठ नहीं। अच्छा रे बिरु बिरु भाई सुन। हाँ सुन ना उ जे कहलियो 6 आदमी ह से हमर एगो महाजन है बुझली हमरा बड परेशान केने है भाई। तू आखिर हमर दोस्त है कोनो उपाय लगा दी है। भऽ जेतै ना भऽ जेतै। ला तोरा लाख लाख शुक्र है भाई। तो ठीक है तू ना कर बदरिया काका के घर पठा दी है वही से हम ल जाए होते ना होते होते ले 6 आदमी आ 2 गो अथी मिस्त्री। काय बजे आते? भोरे के टाइम में 8 बजे। 8 बजे? हाँ ठीक है 8 बजे। ल रखै छियो अब तो भेटबो ले रख। हाँ बड़ निमन छियो। रख। अच्छा आरो हो दू चार गो। ठीक है रुका ना रुका ना एक बार। हां अब कथि चाहे छौ तू कह। हां अब हमरा जाय दा। हां हां काल्हि से हम अपने आके काम करबो। ना हमर सुनो बात पहले। हां कल 8 बजे सही थे। अभी 2 बज रहा है। हां ठीक है तो का तोरा बच गेलै 24 घंटा में 8 4 12 6 घंटा घटा लो। तो मतलब काल तू 8 बजे से चल जाइए। मर जेबो कथी तोरा रोटी देबो पानी देबो सब देबो। आइया रह बैठल रह। घर वाले हमर पैरा तक हमहु सब 20 दिन से मर रहल छी। 20 दिन से इयो चौरी में जाके हो गई। ये ओतने कते तकलीफ सबसे बेसी त कन्या बुढ़िया के तकलीफ सबसे बुढ़िया तोरा। छोड़ दो एकरा ए ए बैठल रह। चल चलो सब कुछ चल केनका देख ठंडा। हां हां सुन सुन आइंदा केकरो ठकियाई नहीं कते दशा भेल हो तोरा। नहीं बाबा ठकियाई एकरा के हम तू ढौआ एकर कहिया देबी? हमर ढौआ कहिया देबे? रे देबो तोरो चुप ना काल्हि से तू काम करे चले। आइल है ना अभी काल्हि से। चल माई चलो। अरे खोल दे सुन अब एकरा चल चल जान। हां अब आइ दिन से चल माई छोड़ ठकियाई बोले कोई रहो काका छोड़ा दो ना बाबू नहीं खोलू बनले रह दियो चल आओ केनका दे ठंडा दे आओ ना। फैस जा कहीं ठहरा बाबू के सुनबे नहीं छोड़ करे। दिए। हां तनका दे बाबू छोड़ दे नहीं खोलू बाबू नहीं तू रह रात बाबू मर जा सब घर के अनुसार काम कर मर जा ओ महाजन आवे ना बाबू चल आओ ओ रौदा लागे ठंडा आवा अनका के ढोआ लके ओ सब पका देते ओ ओ महाजन आज से गलती नहीं होते चोरा ना महाजन। चुप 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 कान में सुन सुन कान में कहै छियौ। आ तोरा खोल दै छी हम, बुझले? आ तू भागि जइहे। लेकिन एगो बात, काल्हि हमर काम कऽ दिहे आ दोसर दिन से सबके काम कऽ दही, जेकर जेकर ठिका लेने छै सबके काम कऽ दिहे, बुझले? हाँ बाप। हाँ हाँ, रुक, जोर से हल्ला नहीं कर, सब सब आ जाओ तो फेन तोरा मार। जो भाग रे बुआ रे, भाग रे रे, हमरो बुढ़िया एकदम मारकुन बात कहत, करियो बात कहत। साला अब तोरा ठीक भेलो ना? काल से नहीं अले तब तोरा हम बताबू फेर।